मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनकर रचना निरन्तर एखन हम पटल पर राखि रहल छी। अहाँ सबके पसिन पड़ैए, अहाँ सबके कमेन्ट अबैए। एहिना मातृभाषाके अनुराग सबगोटाके बनल रहए से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। एहि रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छियै अभ्यागत। भोलानाथ झा भोजन साजनके उपरान्त भाउजके कहलखिन जे हमरा फेर स्टेशन जाय पड़त। जुनिया मायके बराबर एतहि रहऽ कहबै, देखब कोनो बातके बिथूत नहि हो, बहुत पैघ लोक आबि रहल छथि अभ्यागत। पुनः बटुक जीके बजा कऽ कहलथिन, देखू बटुक जी, हम स्टेशन जा रहल छी, पहर राति बितैत बितैत फिरी से सम्भव। एहिठामक कुल इंतजाम अहीँके हाथ। दलानपर जे चट्टान अछि ताहि पर बड़का शतरंजी ओछवा देबै आ भोल बाबूके ओतयसँ जाजिम आओर मसनद मङ्गबा लेब। भाइ साहेबके नेवारवला पलङ्ग जे छनि से बाहर धरबाके ओहिपर पहुनक हेतु बिछावन करबा देबनि आओर छोटकी चौकी, एक गगरा जल, लोटा आ खराम रखबा देबनि। की सभटा बुझि गेलहुँ कि नहि? बेस, तऽ आब हम जाइ ने? बटुक जी अपन फुर्ती देखबैत चमकैत बजलाह, ई सब तऽ 2 मिनटके काम है, अपने निफिकिर भऽ के जाउ ने। भोलानाथ झा भनसाघरमे जा भगवतीके प्रणाम कऽ विदा भऽ गेलाह ओहिठामसँ। बटुक जी नाचऽ लगलाह खुशीसँ। जखन भोलानाथ झा स्टेशनके दोकानके समीप पहुँचला तऽ देखै छथि जे लाल काका गम्भीर चिन्तामे निमग्न छथि। भोलानाथ झा दू गोटाके पैर छुबि प्रणाम केलथिन। भोला भोला प्रणाम केलथिन, तखन ओसभ कहलखिन जे भोला चलऽ पहिने बरके देख लए। लाल काका कहलखिन अपना छोटका भायके भोलानाथके, भोला चलऽ पहिने बरके देख लए, तखन कोनो गप होयत। वस्तु जातक चार्ज बुचकुन चौधरीके दए लाल काका भोलानाथक संग स्टेशन दिस विदा भेला। बाटमे कहलखिन, तोरासँ किछु गप करबाक छल तेँ टरि कऽ चलि एलहुँ। ओतऽ ओ लुतराहा बुचकुन चौधरी छलौ, तेँ तोरा ओतऽ हम किछु नहि कहि सकै छलियौ, तेँ हम तोरा लए कऽ एम्हर एलियौ हँ। बुझि पड़ैछ जे एतेक केला उत्तर आब सब गुड़ गोबर भऽ जायत। भोलानाथ झा सशंकित भऽ बजलाह, से किएक भाइजी? हमरा सभक दिससँ तऽ कोनो भाङठ नहि। लाल काका, बरैके दिससँ भाङठ अछि। लाल काका कहलखिन, बरैके दिससँ भाङठ? हमरा पहिने नहि बुझि पड़ल जे ई एहन भारी बिसखोपरा छथि। हमरा पहिने नहि बुझि पड़ल जे ई एहन भारी बिसखोपरा छथि। यदि कोनो यदि कनेको एहि बातक आभास बुझना जइतए तऽ हिनका फराकैसँ नमस्कार करितियनि। कंटीरके नेनमतिमे पड़ि हमहूँ औता गेलहुँ। बेस, जा पहिने कंटीरके बजौने आबह, तखन एकर विचार कयल जायत। एतबहिमे कंटीरके अबैत देखि लाल काका पुछलथिन, की हौ, की हाल? हँ, कनेको टगलखुन कि नहि? रेवती रमण माथ झुला कऽ संकेत करैत कहलथिन, आह! डिगै नहि शम्भु सरासन कैसे? ओ तऽ कहैत छथि जे यदि हमरा बातमे अहाँ लोकनिकेँ आपत्ति बुझना जाय तऽ हम दोसर ट्रेनसँ अखने वापस चलि जाइ छी। लाल काका कहलथिन, आब की कयल जाय? ई तऽ महा बखेड़ा केलखुन हौ। एहन कठिन समस्या आबि गेल अछि जे किछु फुरिते नहि अछि। भोलानाथ नम्रतापूर्वक पुछलथिन, भाइजी, बात की थिकै? कनेक हमहूँ तऽ बुझितियै। बुझितियै की बात छै? रेवती रमण कहए लगलनि, बात ई छैक जे हिनका मैथिल रीति रिवाज आ सामाजिक व्यवहारक ककहरो नहि अबै छनि, किछु नहि बुझै छथिन। जन्महिसँ बाहर रहलाह। नेनेमे माय मरि गेलथिन। बाप डिप्टी मजिस्ट्रेट छलखिन। पेंशन लऽ काशी वास करऽ लगलथिन। प्रारम्भहिमे हिनका हिनक नाम हिन्दू यूनिवर्सिटीमे लिखा देलकनि। हिनक सभटा आचार-विचार, संस्कार ओही ठामक भऽ गेलनि। पिताक देहान्त भेला उत्तर ई पुनः गामक मुँहो नहि देखलनि। घर पर छैन्हे के? जेठ बहिन छथिन से सासुर बसै छथिन। पटीदार लोकनि चाहै छथिन जे भने एक एगो समांग बाहरे रहए, जाहिसँ कि सोरहन्नी निश्चिन्त परमं सुखं ई रहि एतऽ बनारसमे देहाती हवा लगबाक कहियो मौके नहि हिनका भेटलनि। गाम घरमे जनी जाति कोन रूपे रहैत छैक से बुझथिन केना ई? संसर्ग तऽ भेलनि मिस चटर्जीसँ, मिस बनर्जीसँ। ओ सब रंग बिरंगके फैशनमे रहैत अछि, दुर्जार अंग्रेजीमे लेक्चर दैत अछि, हारमोनियम पर गाना गबैत अछि, पत्रिका सबमे लेख लिखैत अछि, मैदानमे टेनिस खेलाइत अछि, साइकिल पर चढ़ि कऽ घूमय जाइत अछि। आइ धरि अधिकांश नवयुवक एहि तरहक अप टू डेट लेडीज चाहैत छथि। हिनके होस्टलके एकटा बी मिश्रा बंगाली एम ए मे पढ़ैत अछि, बंगलनी एम ए मे पढ़ैत अछि। ओहि क्लासमे एकटा 20 बरखक सुन्दरी बंगालिनी युवती सेहो पढ़ैत छथि। दुहूमे प्रेम भऽ गेलैक अछि। आब दुनू बी मिश्रा आ ओ बंगलनिया स्वेच्छापूर्वक विवाह कऽ एगो खास कमरा लऽ कऽ मित्र जकाँ संगहि पढ़ैत अछि। भोरे नौकर चाह-पानि तैयार केने केने रहैत छैक। दुहू गोटे स्नानागारसँ निपटि कऽ मेसमे भोजन कए 10 बजे कॉलेज जाइत अछि। पुनः क्लास खतम भेलापर दुनू बोर्डिंगमे अबैत अछि। मेसक बाबाजी जलपान बनौने रहैत छैक। दुहू नाश्ता-पानि कए अपन-अपन साइकिलपर घुमए निकलि जाइत अछि। यद्यपि दुनू गोटेमे अत्यन्त घनिष्ठता छैक तथापि एक दोसरासँ बढ़ि बढ़ि जेबाक हेतु प्रतियोगिता कए रहल अछि। आब देखा चाही जे परीक्षामे के फर्स्ट होइत अछि, के टॉप करैत अछि। अस्तु, ई दृश्य देखि कऽ सभ छात्रकेँ सेहन्ता होइत छनि जे हमरो जीवन एहि प्रकारे बितए। ई इहो एही श्रेणीमे छथि। ई जे जमाए जे अनलहुँ हँ, इहो छथि ओही श्रेणीमे। चाहै छथि जे ओहने कनिआँ हमरो भेटए। आब कहू, से से सब अपना बुचियासँ हेतै? लाल काका किछु विरक्त स्वरे बजलाह, तऽ ई सब पहिने बजैत की भेल छलौ तोरा? मुँहमे लड्डू छलौ की? पहिने ने किया बजलह ई सब बात? भरि ठेहुन प्रशंसा ढकैत छलह जे आँ अलान छथि तऽ फलान छथि। हँ, हम ई सब बखेरा की जानै गेलहुँ? बाहरसँ देखला उत्तर तऽ परम सात्विक जकाँ बुझना गेला हमरा। हम कोना कऽ बुझू जे ई भीतरसँ एहन भारी कटाह छथि? आँय? हँ, परन्तु तोरा तऽ बुझल छलौ। तखन पटनेमे कहैत की भेलौ तोरा? आब तऽ तोरा बातमे पड़ि कऽ हमहूँ बुड़बक बनि गेलहुँ एतऽ। भोलानाथ शान्त करैत कहलथिन भोलानाथ शान्त करैत कहलथिन जे आब गतस्य सोचनक नास्ति, जे भऽ गेलैक से तऽ भऽ गेलैक। हँ, तत्कालमे वरक की अभिप्राय छनि? रेवती रमण किछु अप्रतिभ जकाँ भऽ कहलथिन, सभसँ पहिले कहैत छथि जे विवाहसँ पूर्व कनिआँकेँ देख लेब, तखन ई सुनितहि लाल ककाक क्रोधाग्नि पुनः भभकि उठलनि। बजलाह, हँ, बड्ड काबिलके नाति छथि जे पहिने कनिआँकेँ देख लेताह। ई होयब तऽ त्रिकालोमे असम्भव छनि। पहिने अपन मुँह ने जा कऽ एनामे देखौथ गऽ जे हमरा कनिआँकेँ तरबोके परतर कऽ सकैत छनि? रेवती रमण कहलथिन, पहिने तऽ फोटो के हेतु बहुत जिद्द कयने छलाह, परञ्च पाछाँ किछु सोचि कऽ कहलथिन जे नहीं, आजकल लड़की के गार्जियन फोटो दिखाने में बड़ी धूर्तता से काम लेते हैं। अगर लड़की सांवली रही तो फोटो सफ़ेद रंग करवा देते हैं, चेचक का दाग रहा तो ब्रश से साफ करवा देते हैं, बाल छोटा रहा तो नकली बाल 1.5 गज का लटका देते हैं। इसीलिए मैं बिना अपनी नज़र से भली भांति देखे हुए किसी लड़की से शादी नहीं कर सकता। तखन हम कहलियनि जे बेस चलू, अहाँ अपन सन्देह निवारण कए लेब। यदि एतेक आग्रह छनि तऽ फराकसँ कनी देखिए लेथिन तऽ हर्ज की? की यौ कक्काजी? कक्काजी कहलखिन जे हँ, तऽ एहिमे हर्जे की छै, अलगसँ देख लेथिन बुचियाके। परञ्च ई बात जे छै से बुचियाके पप्पाके, बुचियाके बाबूके नहि पसिन पड़लनि। कहलखिन जे नहि, ई सब बात असम्भव, हमरा हमरा तऽ खराब बुझना जाइ छौ। परञ्च फेर सभगोटा विचारि सिचारि कऽ कहलथि, जहन आब एतेक परमे ई आबिए गेल छथि तऽ हिनका कनिआँ देखा देल जेतै। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।